ने गिफ्ट ये अनोखा दिया है, भतार आज फिर मुझको धोखा दिया है, भतार मेरा फिर मुझको धोखा दिया है। सैया जी भोला है। ले माँ। हाँ माँ जी। ई की करै छी अहाँ किचन में? देख नै छै की करै छै, सब्जी बनाबै छै और की करै छी? सब्जी बनाबै छियै? तऽ सब्जी तऽ हम बना के गेले रहियै, या देखै छियै एहिमे छै सब्जी, आइ आलू के दम, आइ बंधा गोभी के सब्जी, तऽ आब कोन सब्जी बनबै माँ जी छियै? हमरा ई सब नहीं नीक लगे बुझलियै, हम वहाँ पर खाली पनीरे खाइ छलियै, पनीर हमरा फेवरेट है। अगर नौकरियो हम करबै ना तऽ कोई खाना बनाबै पर हमरा राखि लेतै तऽ हम इहे चौका आ बर्तन सब करैत रहबै, आ हमेशा खाना बना बना खियाबैत रहबै। गे दाइ, गे दाइ, हम की करियै आब, की कहियै हिनका? आँय, एतेक जे छै से सब जगह घुमलहुँ हन, एहन दमाद हम कतहु नहि देखलहुँ हन। आ हमरा जे छै से नसीबमे केहन मोगियाहा दमाद जे छै से सटि गेल। रुकू, यौ कतऽ गेलियै यौ? आँय, ई बुढ़वा तऽ खाली जे बैठल रहै छै, कुछो देखै छियै अहाँ? आँय? अरे की देखियै है? हम दुकान गेलियै आलू प्याज आनै लए, ताबे में दामाद घुसि कऽ जे छै मटर पनीर किचन बनबैया, से अहाँ कुछ समझलियै? आँय? हम तऽ कह कऽ पछता रहली हन, करम कुटि रहली हन, आँखि बंद कऽ कऽ रहै छी बैसल, की भुजैत रहैया की तरैत रहैया से नहि जानि। बाबूजी। आ एकटा सामान हमरा जे है मुँह पर नहि अबै। बाबूजी। अच्छा सुनियौ गे, देखियौ। सुनथिन ना, चाय पी लेथिन, लेथिन। भगवान। चाय की हम पियब? ई चाय तऽ अहाँके नीक नहि लगै है हमरा। अरे हमरा सब नीक लगै है, अहाँ सब तो ओनाहिते हमरा देख के जरै छी कर मरै छी। कहाँ कुछो केलियै, कनि लिपस्टिक तऽ कऽ लेलक, कनि काजल तऽ कऽ फेर ई जरै वाला बात भेलै, ई जरै वाला बात भेलै यौ। केना नहि भेलै जरै वाला बात? चाय पीथिन, लेथिन माँ जी। ले माँ, ई नीक लगै छनि जे दमाद भऽ कऽ साउस के चाय दै छथिन पियै लए, हम नहि देबनि हिनका दै लए। तऽ कहाँ दै छथिन अहाँ सब? ससुर के दऽ देथिन आ बैठथिन ई गरम चाय नमहान पीथिन। के किरदान है जे अपने से चाय बना कऽ सास ससुर के देतै? हैं? लिअ। लिअ ने, एगो अहाँ लिअ ना। हम नहि लेब, अहाँ बैठू, हम चाय लऽ कऽ आबै छी। हम केना बैसबै? हमर सब्जी जरि जेतै किचन में, हम बैसबै एतऽ पर कहै नहि। सुनियौ यार। अहाँ सबके बैसल बैसल जेना गे। अथी बुझ, हम काम करब कि बैसल? चाय में बुझाय कथी धरल कऽ महकै यौ, हटा हटा चाय। यौ मग यहवा दमाद के लिए तऽ वएह बनेलक हन, तऽ केना कहबै? बेटी छी आइ पुतहु छी जे अहाँ कहबै हटाओ हटाओ? आँय, आब तऽ केनाहु कऽ निवारण करबे पड़तै ने। अरे तऽ वएह बात हमहूँ सोचि रहलियै हन कि आब जे बात भऽ गेलै से भऽ गेलै, जे मन हेतै से बना ई कऽ। चावल दालि नहि ने है जे हम जाकऽ फिरा अबियै किराना दोकान में। आ पैसा नहि ने छै जे एहि दोकान से लेबै दोकान में अहाँ भजा लेबै। आँय, आब तऽ मौगियहबे दमाद भऽ गेलै, तऽ आब तऽ केनाहु कऽ निवारण करैए के छै। सुतै छी तखनो, बैठै छी तखनो, हमेशा खाली एकर चारि चरण हमरा माथा में घुरियाइत रहैए। सुनू, हम कहै लए गेलियै नहि निकलै छथिन, जे मोन हेतै से अपना भूजि भाजि कऽ खाए दियौ आ चलू अपना सबके बथान पर चलू। ले माँ। हाँ माँ जी। एने आइयो ने, बाबूजी बोलबैया, बैठू। की भेलै? हाँ बाबूजी। बस बाबूजी पैर हटा दिन कनि। अरे अदरक के फेर मिरचाइ देखू। दे दिअ। देखियौ ये। अहाँके जे कहै छी ई चारि चरण अहाँके कनिको नीक लगै है? या देखियौ ने, या देखियौ। बाबूजी घर के काम करे में की चारि चरण खराब है? कथी खराब है बुझी? ई बेटी हमर लगेतै लिपस्टिक की अहाँ लगेबै? ई काजर लगा लेली हन, लिपस्टिक लगा लेली हन, सूट करै है कनिको? काजर तऽ हम नजर गुजर लगाबे चलते लगेली, किया तऽ अपना पड़ोस में देखै छै डाइन जोगिन केती है, तैं दुआरे लगा लेने भरि राति जे कहीं नजर गुजर बाप लगे। रे। अहाँके ससुर कहियो देखै छै काजर लगबै छै? कहाँ नजर जे छै से एकरा लागै गाँव छै? के मोहल्ला के लोग सब की कहतै? घरमा के दामाद केहन मोगिया। भइए गेल। की कहतै? के की कहतै बाबूजी? के कहतै? जे बोलतै तकरा से सात पुरखा के कर में हम हेग देबै। हमरा के कहतै मोगिया? फेर तऽ कहै नहि, मोगिया सहारा पर बारी। सहारा पर उकटि देबै हम। गे माय, गे माय। हमरा कहतै मोगिया, यौ, यौ। थुरि देबै, देखै छै अथी लोढ़ी तै सब थुरि देबै। यौ गायरो पर होइ छै, सुनू ने, गायरो पर होइ छै मौगिए वाला। मौगिए वाला गाय पड़ रहलै हन। माय लोक गे। सुनतै तऽ की कहतै? रे बुढ़वा, तोरा तऽ सुझलो रहे नहि बजर। चौक चौराहा हम लाजे नहि जाइ छी जे लोक सब की कहतै, केहन दामाद के लऽ एलियै। ले माँ। हैं? ई सब नहि करू, अहाँ जाउ घर में, हम जे छै खाना बना कऽ लऽ कऽ आबै छी, जाउ। के करतै माँ? हम बनेबै, हम बना देब, जाउ। जेना ही बेटा होइ छै तेना ही दमाद होइ छै, एना अहाँ नहि करू। लोक जे अखने जे आबि जेतै तऽ की कहतै सब? की जानै कहतै? छियै। ऐ सब काम तू अपने कर। हाँ। छौरी तऽ दुजीवा जान है ओकरा, ओकरा कोनो डॉक्टर कहलकै नबे रेस्ट। ताहि दुआरे ने बाबूजी सब भार हम अपने उठा लेलियै। आइए काल्हि है होनहारी के, आइ काल्हि कऽ रहल है, तऽ कहलियै हमर बहु कष्ट जे करत सब कष्ट हम अपने किया नहि झेल लेब, ताहि दुआरे सब कुछ। तैयो यहाँ के नहीं करे के चाही कि हमर बहू है ना जिंदा। माय के फुर्सत कहाँ रहे, देखै छियै तऽ खाली बाजार रहै, इधर माल जाल देखैत रहै, तऽ कहलियै हम कऽ लै छी। अहाँ हमरा मरचाइ कुटै छै। हटाउ ना मिरचाई के। बाप रे बाप, एकरा दर्द नहीं बर्दाश्त होय है, आया के आगे में कूटे लागल है। मुंह झापो ना। की झापो यौ? दर्द लगै है। केहन हो गया हाँ दमाद कऽ के लेलू, सबटा बुरा देलक। हाँ। ये कुछ तऽ करू ने यौ। आँय अरे की करियै है, की करियै है कहू ना। तऽ सोचू ने, आँय कोनो उपाय लगाउ। समझाबै समझाबै तऽ हम थाकि गेलियै, बुझलियै? आब हमरा समझ से बाहर के बात है। तऽ एना एना कऽ कऽ जे छै से कते दिना जे छै से रखने रहबै आ केना जे छै से चलतै? कोनो उपाय लगाउ जे एहिठमा से जे छै से कहियो गाँव चलि जेतै। बजाउ तऽ बजाउ ओकरा। लेमान देखै छियै गीत गा रहल है। हाँ एने आथिन तऽ। की कहै छियै बाजू? नमन बैठू। कहियौ। ई अहाँ के घर नहीं है, ससुरारि भेल। ससुरारि ससुरारि अपन घर नहि भेलै? ससुरारि में लोक अपन मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा बचा के रखे है जे केना लोक हमरा मानत, केना लोक दानत, बुझली? माँ जी की कहै बाबू? कहै छथिन जे खाना जे बनबै छै छोड़ि देथिन आ हम जे छै 100 रुपैआ दै छियनि आ चौक पर जाकऽ खा लेथिन जे मोन हेतै से आ चलि जाथिन गाँव। नहि तऽ हम जेबै नहि, पैसा दियौ, हम चौक पर से नाश्ता का खाना उना खा के चलि एबै फेरो। अहाँ एखन जाउ, जे कहै छी से बात के ध्यान में दियौ। अखन जाउ अहाँ अपना घर है ना। हाँ। आ जखने आबे के मन हैत तऽ 10 दिन पर, 15 दिन पर, महीना दिन पर आओ। हाँ। तब जाकर मान सम्मान एक हो जाए महीना दामाद के। एक महीना पर एबै ने तऽ हर चीज सामान एना जे रहबै तऽ लोक की कहत? अहाँ 100 ने हम 200 रुपैआ दै छी लेमान, लेकिन अहाँ जाउ। एहि पनीर के सब्जी बनेले कनि खा दिया ने तब ने जेबै। पनीर अहाँके 200 रुपैआ दै छी आ चलि जाउ हजमा चौराहा पर, एक नंबर जे छै से प्लेट देत, 150 में प्लेट दै छै, भरि पेट खा लेब आ चलि जाउ। होटल में? हाँ हजमा चौराहा पर होटल छै बड नीक, जे छै 150 में एक प्लेट दै जाउ छै। जाउ। हमरा जायके मन नहि करे है बाबूजी। फेर बात किया नहीं बुझै छी अहाँ? किचन में जे काम केलियै हन, हमरा जायके मन नहि करे, मन नहि करे जे हम घर छोड़ि दी। एना नहि करू, ओतै जाउ। हम चाहै छी कि अहाँ जे अहाँ के आदत लागल है से छूटि जाय केहुना। सुनू ने अहाँ जाउ आ माय के जे छै से अखन तऽ हमर बेटी एतै छै, देखै छियै अखन होनहारी छै तऽ ओतऽ तऽ माय अकेले यऽ ने, माय के जाउ हेल्प करबै किचन में, रोटी दालि चावल आर सब चीज अपन भुजिया उजिया बना देबै, मटर पनीर, जाउ। अपना हम बीचो फाँक में पड़ल छी, हमरा बेटी के की होत की। रुकू पैसा दै छियै हिनका। जइयै तऽ जाने होय है तऽ 10 बना के हुरेठू। ले लिअ पैसा लिअ। झोला में धऽ दी। लिअ। चौक पर जाकर टेम्पू पकड़ लेब। जाओ। कनि पनीर के सब्जी जे खाइ दितियै। अरे जाओ ना, पाई देलहुँ ना यहाँ के। 200 रुपैआ देलहुँ हजमा चौरा पर, कहलहुँ ने जे 150 में एक प्लेट दै छै मटर पनीर, अहाँ जे भरि पेट खा लेब आ तब गाँव चलि जायब। जाओ। ठीक है, गोर लगै छी। जाओ नीके रहू, जाओ। बाबू गोर लगै छियै। जाओ नीके लाले रह। जाओ। आ ढेर दिन पर आबू ससुराल। हाँ। बुझली? हाँ। तब हमरो याद अरमान करे के एकटा अथी भेटतै। नहीं हाँ 6 महीना साल भर तक 3 महीना पर आयब। जाओ। बाबूजी तो जाइए। तो जाने होय है। जाओ। जा। जाओ। भेंट कऽ लेतियै कनि। नहीं जाओ हे नाम हाँ। सुति रहले ना के सुता नीके लाले जाथिन, बुझली? ठीक। आ यहाँ जे है टेम्पू पकड़ ले चौक पर आ सीधे घर चलि जा। ठीक है माँ जाइ छी। जा। 15-20 दिन हैत तखने आयब। ठीक है बाबू जाइ छी। जाओ ने। जाओ। हाँ जाओ। जाओ ना। जते माया लगै है। चुपू ने, जते बजबै तते जे छै से केना बजै। ससुराल भेट गेलै। जाओ। देखलियै अहाँ नहि बुझै छलियै, अगर नहि उपाय लगैतियै तऽ ओ जाय वाला नहि रहै। जे हमरा नहि दिल मानै है जे उ जेतौ, हमरा तऽ बुझि पड़े कहीं घुमि कऽ नहि फेरो आबि जाय। जाउ ने, हम जल्दी जल्दी जे छै से खाना बना कऽ आलोक आब जाउ बथान पर जाउ। आँय? बथान पर जाउ, हम जल्दी खाना बना कऽ आब छै जल्दी जे छै से गेट बंद कऽ कऽ सुति रहबै। जो यानका तू खाना बना, खाना बना, हम बथान पर जाइ छियौ। हाँ जाउ, हम जल्दी बना कऽ लऽ कऽ आबै छी आ गेटे लगे अहाँ रहब, जाउ। जाउ जाउ। देख लेलियै अहाँ सब रे, दुनिया में लाखों जमा के देखने होबै, लेकिन हमरा सन के दामाद के अहाँ सब नहीं देखने होबै। हैं देखलियै केना केना का पठेलियै, हम केना केना का बेलेलियै। कहावत में नहीं एकटा बात है कि एक दिन के पहुना आ बिहाने भ के जाऊ ना। कहे के मतलब ई है कि दामाद अपन मान सम्मान बना कर रखे। ताहि दुआरे कहि रहल छी अहाँ सबके कि जखने ससुरारि में जाओ तो अपन प्रतिष्ठा अपन पोजीशन बना कर रहू, बुझली कि नहीं? ई नहीं कि जे है महीना 2 महीना रह जाइयो वैसे मान सम्मान गिर जाए है, बुझलहुँ कि नहीं? देखियौ बाते बात में बिसरि गेलियै, केना केना कऽ के तऽ ओकरा बेला देलियै, कहीं एहन नहि हुआ जे बिहाने भऽ कऽ फेर चलि अबै वापस। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।